अरे रंग रसिया रे, माल ताल न पिया रहल छी, बहै चोत के माल ताल पिला बेसी दिन भए गेलै। हाय हौ तऽ कनिको दही ना। हमरा कहाँ से आले? दही ना भाई, दही ना। कतौ से देले रही 1000 रुपैया? आय 1000 रुपया देले रही हमरा ना। कथी भेल? कथी देली तू? ये की भेल? अजय भैया से बैठा ना, बैठा बैठा ना। कम से कम घोरो तऽ फूका में। अल्लाह अल्लाह, फूक फूक दे रंग रसिया, घोड़ा फूक दे, फूक दे। की भेल? कथी ला हल्ला ए सब करै उहे छला? हल्ला न करै छी न, बुझलो माल न पी तऽ मन केना दिन होइत रहै छै। भोरे से बैठल छियौ चुपचाप। ए नहि, साफे हेबे ने ए करै। ए देखो ने, रंग रसिया के कहै छै, रंग रसिया हमबे कहै छी, तोरे 1000 रुपया देलु, एक ओहि हजार दिन तोरा देलियौ ना हवा। एक हजार। भोट तऽ चलू मुश्किल, ओहि लागि केला हल्ला करै छै? अहाँके लागि टाइम देबै? ये बहिन जे तऽ धुआं धुकुर करे तऽ माल न पीले छी भोरे से, भाई दिमाग खराब हुआ, धुआं धुआं केले जा तू सब। चल रे भाई, हम लागे तब केला गुड़ाम टेंशन जाइ लै छियौ। छै। चल चल चल। अहाँ जे कहै छी चलेला व्यवस्था में दोस्त, एकरा से जे पुछियो हम काल्हि देलियै 1000 रुपैआ, कथी कहलकै 1000 रुपैआ के हमरा से बताबो ई पहिले। काल्हि जे अहाँके 1000 रुपया देलक, वहाँ 1000 रुपया के कैली कथी से कहू तऽ पहिले। देखो ने भैया, कहले कुछ नहीं छी बुझलो। हाँ। ओकरा छड़ा के हम देले छी जो माल सप्लाई करी हो देखू ना। दोस्त, हमहूँ ना बुझै छियै, हमरा अभी लत लागल है। सुना ना, लत अगर जे ना हमरा देलकै, एकरा हम ढल्ला बिगाड़ देबै आइ, तऽ कहि से दियौ। ओहि लागला न करू तऽ कहाँ पैसा ना कोन हम दिन में चलै छै? छोड़बै ना, पैसा हमरा लेके एबे कभी करू। चाही। सब दिन के अहाँ पैसा सबके ना- नौटंकी एतबे रहैया। सुना ना जेबै, सब सुना दिन जेबै के भैया। नौटंकी एतबे रहैया। पैसा ना माले आते, ओकरा हम फोन करै छी ना, कहिया पैसा कहिया ए, कर अभी दे तऽ जे जल्दी। सब गोरा यहाँ अभी बैठल लेकर। जरूरी कहाँ कर, रहल? कर, हम ओकरा अभी जल्दी करू। अभी हमरा चाही। अभी हम लत फोन लागल ओकरा रहतै, करै छी। कनपट्टा उधारि देबो तोरा आइ, हमरा चाही अभी। हेलो। हेलो। रे भाई, जे तोरा माल लागी जे हम पैसा देलु तो अबते रह गेले रे, अबते अबते बिहान कर देली। कोन पैसा रे साला? कोन पैसा है तोरा? काल्हि खुमा 1000 रुपया हम देलियौ। साँझ में दारू पीले से फटक, बैठ गेली। फटक। अहाँ फोन के सर, नौटंकी सुनन भैया, सुनन छोड़ू। ओकरा, सुनन सुनन, तोरा हम साझे में जे हमरा तोरा बैठ के पिला, तोरा हम कहलियै ले भाई माल लही 1000 के, तो पैसा की कर देली रे? फोन रख साला, रात में दारू न पीली। फटक फटक सर। राति अहाँ दारू रही पीले से पहिले कहू तऽ। रुकू एक मिनट। दारू रही पीले अहाँके भी फोन में आवाज अयलक कि नहि दारू के नाम? दारू रही पीले। हाँ। अभी की करबी? माल कहाँ से लबी? जे सब बैठल कहाँ से लबे? माल हम माल हम सुनू सुनू। अहाँ जल्दी सुनू, जाओ आब आ हम लेके बुझ आउ। रहे, हम बहुत बुझली कहानी अहाँ सबके। हमरा जे एगो दिमाग में बुद्धि मार उ सब का करबा कह न, कह न। करबा तो हम करब ना तो फेर माले के उपाय ला है। कह न, जरूरी है चला के कह चला। न। चला कहाँ अलहुआ पर? माल माल न पीबा। माल पिए से बात से काम कथी से कहबा तब तू होले ना। एगो टेक्निक सोच ले छियै। टेक्निक ना हम जानै छियै। चलू ना, हम हमर बात हम बुझू नहि ना। जायब। चलू हम ना। एने बैठी छी। सुनू अहाँ न सबके दोस्त, जे करे के पीही से के तऽ करू खाली आ जाओ। साल लै छै, एक मिनट अहाँ कथी कहै चलू छै? ना। चलू ओत- ना हम चलू ना, जाता अबै छी, चलू चलू भैया, चलू, चलू, पिए के चलू, ना, चलू, चलू, चलू। यार तू सब जे जे कहबे से से करब हैं, जो तू सब जहाँ से ला हमरा बस नहीं। तू सब जे कहबे फांसी लागला त फांसी लागि जेब तोरा जब जो तू सब जो जा रहे के जो हमरा जेबी में ढौआ है, हम मंगा के बैठ के एने पीबौ। तोरा सबके इंतजार करबू, तू सब आ कि ना आ, हम बैठ के एने रहबौ। जो जहाँ जाके तोरा सबके जो। कमरिया ओहो कमरिया ओहो कमरिया कोरेला पालप लाली पॉप लागेला, कमरिया कोरेला पालप लाली पॉप लागेला। कहाँ से घर लगा कि तोड़ दियो? ए कथी आई? कथी कर डाले हां? घर खोले तू? घर खोले नहीं। घर खोले कते टाइम लागै छै खोले में? आई हो दादा, पीउ गेल छी की? कथी पी गेली हैं? तोरी ढोर पिए लगी। दारू पी गेल छी। चल गोली मार, एगो बात कह। कथी? खाना बन? हाँ बने तो तू मुरे दम खाइला। कथी खा चली? खाना बने ले बेटा। हैं? खाना हमरा बने। काम से काम कर छलियै। कोन काम कर छले? कोन काम? हाँ? घर लगे के काम होय। कोन काम कर छले? ई दारू देख ले। चलल हवा। तू की बात कथी करै छी? कथी करै छी? हैं? हम काम से थोड़ी करै। कोन काम? कोन काम? घर लगे के काम खाना होय। बनलौ से कहना। नहीं बनल है तो सुना के खाना बनबे है। एते समय रे? तो का? सवेरे है, ठंडा के टाइम में 7 बजे लगे छै सवेरे है। 7 भ गेल? हैं? अभी तक 7 भेल। 7 न बजे। दारू पी के 7 भ गेल हवा की? आँख मांगी जाए ना बसिया दे, खोल दू के बारी। खोल खोल ना। बारी खोल के धोबे। नहीं बनाब चाय खाना। में कथी करते सवेरे ना सुते त कथी करते? नहीं बनाब खाना, कथी करबी से? खोल के ला दू के बारी, धोबे भाई ना। खोल ना। ना। हम सुते तू खोल दे ना, तू धोबे भाई। ए बना ना इस कथी के हल्ला चिल्ला रहे छै करी तू सब? दारू पी के आदमी। कथी कहियो, कहियो खाने ना बनबै छी तऽ खाली रहै छी, मुँह मुँह में सुगर के थुतना जैसे निकाल के खाली रील बनबै में रहै छै। रील बनबै छै? हाँ। के ध्यान न होबे देबे रील सब खराब हम छै सब अइली हँ देखो तऽ 7 बाजि गेल। सुना हमर लिए काम छै हम तोरा एते न पीपा के रहै छी बमिया बोला। यहाँ तक पीना लागि छी आ के पी के बमिया लै छी। झूठ फूस न बोलू हमर my बाबू से सुन ले तबे पड़ोसी छी हल्ला गलत कैला जा तऽ काम कर। अइली है इढवाला इढवाला 1,78,000 रुपया गूगल बाबा भेजल को ब्याज सहित जोड़ के हो। हां हमरा घर इतने देबे आइल रहलियो ठीक है हालात आ सुनु खाना बनावे के समय हो गेल बुझली ओना जाओ खाना पीना बनाओ खाओ जा रे सही बात कहिए भैया सवेरे सुति रहो ठीक है तू जा हम जो जा ये सबे बढ़िया से हमरा खाना न के भौजी बनावे त बैठा ना बनाम जाय छी हम देख मम्मी अल्लाह गेट लगा दे छी ई दवाले धर चल खाना बनाइबे कि कथि करबे? ता 5 मिनट रुको हम जल्दी से खाना बना के चले सुते हो त जा ना चटे खाना 5 मिनट खाना बना दे चलो चलो आई घर का लूटी छी देखी छी आई आइयो ई त दोस्त के घर है की यहां के तीन मालूम भावना जाय गेल कि दोस्त के घर में चोरी करबी सब अच्छा बात। ओ दोस्त मन त हमरो न करिए ओइ घर में चोरी करे तो छोड़ दोस्त नहीं कर मजबूरी है करे पड़तै चलू हिम्मत मानू केना जब दोस्त के घर में लेकिन ई सब ना अच्छा बात है बुझले लेकिन अब हम कथि कहू हमरा त नहीं ठीक लागल। चलू ना एक बार देखी चीज पर ट्राई कर के दोस्त मन त हमरो न करी जाके झूठ वाला बात लेकिन मजबूरी जाय पड़त रंग रस्ते कनका बेसी लेंग करी की चलो भाई कोई घर पे डाका डाली छी चलो होती से देखल जते चलो। खोला जा लगे खोला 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 के गेट खटखट अभी है के है एते कोन आदमी गेट खटखट है ये उठ ना ये केतना गेट खटखट अभी है ये दारू पी के हाथ कर के गेट खटखट जायो ना ये कितना गेट खटखट अभी हवा मैं तो किए है तो सारे कौन है तो रात में ठीक है चलो ना जाओ ना खोलो खोल के ना ना कर जाओ ना कितना गेट खटखट जाओ ठीक है ठीक किया है बाबू हो सुतला रात में बहुत भारी बात। खोला रहो रे मरे तो सारा हो जाते हो ओ खोला रहो ओ खोला रहो रे रात में मर जाते हो खोला रहो तो कौन सार हमर रात में के चेहरा आइल हवा भाई चोके ओ जाओ खोला ना कौन है तो भाई जरूर खोली क्या छे ओ मौगी बच्चो लगा बंद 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 दो चलो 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 घर बंद करो चलो चलो ये कहां है ये बचाओ ओ बचाओ चोर अपना घर ढुक गेले हो बाय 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 बाय। ओ भैया जा भैया बचाओ ओ मत डालो बचाओ बचावे बचावे कथि के के त बुझले है बचाओ कथि भेलै भैया बचाओ ना ओ बाबू बाबू बचाओ हो ये तो बचाओ भौजी छी ये चोर सब ऐसे सब कुछ लेके चल गई भाई जी का भैया का भैया भैया त यहाँ आवे भैया भैया का भैया भैया त यहाँ आबो बेहोश पर रुको रुको ये उठ ना ये पानी छिटे भौजी उठ ना उठ कथि भेलो कथि भेलो सब दे लागल है वाह पूरा जमा उठा कथि भेलो ठीक छ न ना कथि भेलो चोरपा सब आयल छलिया चल लेके सुतार तब हम आके के बताए चोरपा सब जे आयल रहलै हम कहै छी तो पहिले न आयल कहे अहाँ के हमरा चोरपा सब आयल रहलै त कि जा के दारू के सुतल छली चिल्लिए कि नहीं कहो के नहीं चिल्लिया तो तू चिल्लू हाय हां एगो केना के कहै छले ओ जीजा एकरे भाई छले कोनो चोरा चिल्लू हां चेहरा देखेला कैली ताले मार देलक मुड़ी पर। पुलिस स्टेशन जाय पड़ते कथि कहै छी भौजी पुलिस स्टेशन चलू हॉस्पिटल में भैया के इलाज करा देबै पुलिस रिपोर्ट लिखा देबै चलू चलू त